नेपालमे अखन नया सवारी ऐन आनऽके तैयारी चलि रहल छै। ओ ऐनमे मोटरसाइकिलके पाछो सवार व्यक्तिके हेलमेट लगाबऽ पड़तै से नियम रहतै से लगभग निश्चित छै। ओना जे देखबै तऽ नेपालमे विक्रम सम्वत 2059 सालसँ लऽ कऽ 2061 साल धरि बाइकके पाछा बैसऽवला व्यक्तिके सेहो अनिवार्य रूपसँ हेलमेट लगाबऽके नियम लगाओल गेल छलैए। ओ नियम लगौलाक बाद ओहि समयमे नेपालमे दुर्घटनाके कारण मृत्यु होबऽवलाके संख्यामे किछु हद धरि कमी सेहो आयल रहै। नेपाल एकटा एहन देशमे सँ पड़ै छै जाहि देशमे अत्यधिक सड़क दुर्घटना होइ छै आ जाहिके कारण बहुतो व्यक्तिके मृत्यु भेल करै छै। समय समय पर आखिर किया हेलमेट अनिवार्य हेबाक चाही पाछा बैसऽवलाके व्यक्तिके सेहो एहिपर चर्चा करब आ सङ्गे हेलमेट लगौलाक बाद आबऽवला परिवर्तन आ हेलमेट नहि लगौलासँ होबऽवला क्षतिके विषयमे सेहो बातचीत करब। जेना नेपालमे अखन विश्व स्वास्थ्य संगठनके एकटा तथ्यांक अनुसार प्रत्येक वर्ष सड़क दुर्घटनाके सड़कमे सवारी दुर्घटनाके कारणसँ 8500 सँ बेसी व्यक्तिके मृत्यु भेल करैत छै। ई मृत्युके जे बात करबै तऽ ओहूमे सँ अधिकांश मृत्यु जे होइ छै जे दुपहिया वाला सवारी साधन जे रहै छै ओ दुर्घटनाग्रस्त भेलाके बादमे अत्यधिक बेसी व्यक्तिके मृत्यु भेल करैत अछि। ओना जे बात कयल जाय तऽ नेपालमे कतेक गोटे ई दुर्घटनाके दोष खराब सड़क संरचनाके देल करैत छथि, मुदा की मात्रे खराब सड़क संरचनाके कारणसँ दुर्घटनाके कारण मृत्यु होबऽवलाके संख्या बेसी छै? पक्के नहि। मोटरसाइकिलमे अखन कतेक गोटे अपन स्टाइलके लेल सेहो विभिन्न प्रकारके हेलमेट सब प्रयोग करै छथिन, जखन कि विभिन्न देशके अपन अपन एकटा हेलमेटके मापदंड होइ छै। जेना भारतके बात करबै तऽ भारतमे सेहो I S certified, अमेरिकामे डॉट सर्टिफाइड आ यूरोपमे ई सी आई सर्टिफाइड हेलमेट मात्रे प्रयोग कयल जा सकैत अछि। मुदा नेपालमे तेहन कोनो मापदंड हेलमेटके लेल नहि छै। अर्थात कोनो भी देशमे ओतुका भौगोलिक अवस्था, सड़कके संरचना आदि आधार पर हेलमेटके गुणस्तरीयता पर ध्यान देल जाइ छै। मुदा नेपालमे गुणस्तरहीन हेलमेटके प्रयोग अत्यधिक देखल जाइ छै। नेपालमे एना कही जे गुणस्तरहीन हेलमेट सब बाहर देशसँ आयात कयल जाइ छै आ ओहे बाजारमे धड़ल्ले सब बिक्री होइ छै आ ओहिके लोक प्रयोगो करै छथिन। कतेको गोटे सुरक्षाके लेल प्रयोग होबऽवला हेलमेटके स्टाइलके एकटा माध्यम सेहो बना चुकल छथिन। एक किसिमसँ ओहिमे कोनो हर्ज नहि छै, मुदा हेलमेटके गुणस्तरीयता पर सेहो प्रत्येक व्यक्तिके ध्यान देबाक चाही। एकटा अध्ययन अनुसार नेपालमे कुल 40 लाखसँ बेसी सवारी साधन छै, जाहिमे सँ 32 लाख अर्थात 80% सवारी साधन दुपहिया वाला छै। ओहूमे सँ आधासँ बेसी सवारी साधन मात्र देशके संघीय राजधानी काठमांडूमे अछि। मुदा हेलमेटके प्रयोग नहि भेलासँ सवारी साधन मोटरसाइकिलके जे पाछा बैसै छै ओहिमे नहि प्रयोग भेलासँ सेहो दुर्घटनाके बाद जे होइ छै मृत्यु ओहिमे वृद्धि होइत जा रहल छै। एकटा तथ्यांक अनुसार यदि हेलमेट प्रयोग मोटरसाइकिल के पाछो बैसऽवला व्यक्ति करै छै तऽ 75% धरि दुर्घटना के बाद मृत्यु होबऽवला संख्यामे न्यून भऽ सकैए, कमी आबि सकैए। आ ओहिना दुर्घटनाके जे अखन हेलमेट प्रयोग केलासँ दुर्घटनाके कारणसँ 6% दुर्घटनाके सेहो कमी आबि सकैए। ओना अखन जे नियम आबि रहल छै नेपालमे, सवारी ऐन जे नया आबि रहल छै ओहिमे फेरसँ मोटरसाइकिलके जे पाछा सवार व्यक्तिके सेहो अनिवार्य रूपसँ हेलमेट लगाबऽ पड़तै। अर्थात हेलमेट सुरक्षाके दृष्टिकोणसँ महत्वपूर्ण छै आ सङ्गे जे ट्रैफिक नियम सब जे उल्लंघन होइ छै ओहूके कारणसँ दुर्घटना बढ़ैत जा रहल छै आ ट्रैफिक नियम उल्लंघन भेलाके बादमे जे दुर्घटना होइ छै तऽ कतेको अवस्थामे हेलमेट प्रयोग नहि केलासँ सेहो मृत्यु दर जे होइ छै से उच्च भऽ जाइ छै। एहन अवस्थामे ट्रैफिक नियम आ नया सवारी ऐन जे छै से आबऽवला दिनमे दुर्घटनाके बादमे मृत्यु होवलाके संख्यामे पक्के कमी आनत से विश्वास कयल जा सकैत अछि।